फिर लगे तो की कर रहल छै? कहाँ जाइ छी? की बात? नहि, पूछै छी कहाँ जाइ छी? तो अहीं जाइ छी, तोरा से मतलब? किया पूछ नहि सकै? तोरा पीछे से टोकना जरूरी हो? पीछे से तोकली। हाँ? आँय? तो टोकना जरूरी हो? कहाँ जाइ छै, की करै छै, कहाँ उठै छै, बैठै छै, की खाइ छै, की पाइ छै? सुन ने, हम सोचले बाजार जाइ छी तऽ कुछ ले ले अयबै। कथी ले? कथी ले? एना किया बजै छी अहाँ? एना नहि बजै तऽ केना बजियौ? अहाँ से कते अच्छा आँय? हम बात करै छी रहै छी आ हमरा से तू कथी नीक से बात कर। ज्यादा नून तेल लगाबे के कोशिश नहीं कर, की बुझली? हम तोरा नहीं पसंद करै छियौ, नहीं पसंद करै छियौ, तऽ की नहि बुझली? पसंद करै छै तऽ ओखने चलि अयती रहा, मरबा पर से घुरि जैती रहा। किया मरवा पर बियाह हम घूम करलियै? गेल। बियाह जबरदस्ती केलको, फोटो देखलको केकरो आ बियाह करा देलको तोरा से। हाँ। हैं? तोर बाप में गलती केलको कि हम गलती केली? जे भेलै से भेलै। भेलै से भेलै, से नहि हम जानै छियै। सोचैत रहै छी। बियाह भऽ गेलै के मतलब कि तू जे चाहबी जे हम तोहर अधिकार दऽ देबो, कहियो नहि भऽ सकै। हाँ, किया नहि पति देबै? पत्नी के कभी नहि अधिकार हम दऽ सकै छियौ। हमरा जीते जी, हमरा मरला के बाद कहीं भऽ सकै हो, लेकिन जिंदा में कहियो नहि होतो। मरला में कथी हम करबै? जे करे के तो करी। तऽ बाद में हमरा की कम दानबै? गुदानबै। आ तोरा से हम हाथ जोड़ै छियौ कि तू हमरा पीछा नहीं काल कर। ए, हम की करै पीछा छी, नहीं नहि करै छी, तू हमरा पीछे से किया काल नहि नहीं पीछा कर। करबै? किया नहि तकबै? हमरा हक नहि है की? तू हमर के? तू हमर के? कनिया छी अहाँ। कथी के कनिया? केकर कनिया? एना नहि करू। एना नहीं कर, केना कर? देख, बजबी मुंह फोला देबो सीधे हम। एक बेर आवाज देलत आ मुंह लगेलत। नौकरनी छा, घर के नौकरनी बन के रह। हमर माय रखने तोरा, हम नहीं तोरा रखने छियौ। ओकरे तर बजबी ई सब बात अच्छा तो हमरा तर ई सब बात नहीं चलतो। हर हमेशा कतऽ जाइ छी तऽ कहाँ जाइ छी, ई कतऽ जाइ छी? टंकी बा जै समय बाप फोटो चेंज केलको तै समय नहि कहलही जे हमर बहिन के फोटो देखा के हमरा से बियाह करा देला। कहि देलियौ हम, दोबारा से फेर कहियो हमरा टोकल नहीं करिहा, नहीं हमरा पीछा कैल करी। किया नहीं हम टोकबै? हैं? फेर तू मुँह लगेबही? देखी। मुँह लगेबही? की मुँह लगेबा तू? की भेलै रे? की भेलै एकरा? तू कते बेर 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 एकरा चेताबै छी, किया नहीं समझेगा? हाँ? कथी तोरा बिठुआ कटै छौ? हमरा किया बिठुआ हाँ? काटै? कि दाँत हावक लेल? हमरा केना दाँत के दाँत जे कर देतै तऽ मुँह फुला देबा बिठुआ काट देतौ। जखनी हम कतौ निकलै छी ओहि लए हमरा मारे तऽ बस टोकत रहै पीछे कनिया से। से तो नहीं पूछतो। कथी के कनिया? लोग अपना घर वाला से नहीं पूछै केकर छै। कनिया? हम कहियो एकरा तोरा कनिया बाप के से अधिकार हम नहि नहीं देलियै। पूछै छी कतऽ जाइ छी, कतऽ नहीं जाइ छी। ओ तोरा बाबू में चले तऽ हमरा में नहीं चले है, की बुझली? ई फोटो केकरो केकरो फोटो देखा के ना, बियाह करा देलकै। एकरा कथी है? हाँ। कथी हो गेलै देखी ना। कुछो भेल ऐसे दीवार कोई लागल मतलब छी नहीं। एकरा? दीवार लग कुछो हाँ? तोर पुतोह तू जान, हम गाली कुछो का नहीं लुटी छी। है, लून लागल छी। लोन लांगा रहे जकरा लिए तकरा लिए, हमरा लिए नहीं है। तू रखने छी हाँ। नौकरी बना के तू रखी, सब कुछ तू करी, हमरा बीच में कहीं नहीं पड़े। फोटो देखा देलकै दोसर के, दोसर से बियाह भऽ गेलै तऽ एकरा एकरा में दीवार लागल छी। कहै छी नी भऽ देव के रखने छी ना, हमरा लेल इएह ठीक यऽ, ठीक ना? हाँ तऽ तोरा सुख के लिए, तोरा तू अपना सुख के लिए रूपकांति रखने छी। चाहैत रहौ ना, रूप नहीं मांगे छै जे सही इंसान होइ छै, उ गुण मांगे छै। तोरा लिए जहिया गुण से अलै तहिया से ई घर के एको टका हम नहीं करे दैया। एकर व्यवहार से टोल पड़ोस के लोग तक खुश है। तोरा कथी के जाय लगे छौ रे कोहियाबा? हमरा कथी के जाय लगे छौ? हमरा ई नहीं पसंद हो, हाँ? सीधी सी बात, देख हमरा नहीं महला पसंद एते हो। बड़के भऽ गेलै, एकर मतलब ई नहीं जुतियाबे लगबौ ना तऽ कोनो बचावा नहीं हतो से सोच रह ले तू घर में, जे तोरा करे के कर, लेकिन हम कहियो एकरा पति का अधिकार नहीं दऽ सकै छियै, जे सोच ले तू, याद रख। पति का अधिकार तो मतलब बाबा देतौ, तो नहीं देबही। ओकरा बात के बुरा नहीं मानब, जानै छियै ना, जर जुआन छी। अब फोटो देखा के गलती तऽ अहाँके माय बाप कयने छथि, लेकिन की करबै, हम बुझै छियै एगो औरतके भावनाके औरते समझ सकै छै। हम अहाँके साउस छी, हम बुझै छियै एहि चीजके। एहि लेल एहि चीजके दिमाग पर नहि लेब, अपने एक ने एक दिन ठीक भऽ जेतै, बुझली? जाउ जाउ, हम अबै छी। कनि की जाइ छी जे बियाह करेने छी ने तकरा कहै छी जे रस्ते पर हमर बेटा जे भेंट होत कतौ तऽ ओकरा नीक जकाँ समझैयौ, ओकरा भेजामे घुसैयौ जे फोटो देखेलियै तऽ की भेलै, नीक लड़कीसँ तऽ बियाह करा देली दोसरके फोटो देखाके। आँय, उहे घरके नचेलैया कि ना, नीक जकाँ रहैया कि नहि रहैया? जाइ छी ओकरेसँ भेंट कऽ के ओकरे कहै छी। कतऽ रहि गेलै भौजी से नहि जानि, बड़ा टाइम लगाबैत रहै। टाइम दऽ देत कि बौआ एते बजे पहुँच जा, आ जब एबै तऽ ओ अपने गायब रहै। एक दिल है, एक दिल ही तो। कखन से इंतजार करै छी? कते देर से वेट कऽ रहल छी। अच्छा। तऽ अहाँ एते लेट कथी लए कऽ दै छी? हमे? हँ, आ कहबै कि छौड़ाके दूध पियाबे लगलियै तऽ खिचड़ी खियाबे लगलियै। झुरजा जन्मा तऽ देलियै नहिये छौड़ा, तऽ हाँ। कतऽ से हम दूध पियेतियै, खिचड़ी खियेतियै? तब आओर सब कहू। मर्दाबा के दूध पीबै छलै, खिचड़ी खिबै छलै। ओ, मर्दाबा छोड़ल नहि जाइ है? आँय? केना छोड़ल जैतै? अहाँ जे अपना महारानी के सिर पर बैठा कऽ रखने छी। जब तक महारानी से अहाँ तलाक नहि लेबै तब तक हम केना मर्दबा के छोड़ि दियै? आँय? अच्छा, तऽ ई बात है। तऽ ई बात नहि तऽ आओर कोन बात? अरे जे दिन हमरा विश्वास भऽ जेतै जे अहाँ हमरा खातिर अहाँ अपना मौगी के भगा देलियै, तलाक लऽ लेलियै, ओकरा सब फ्री भऽ गेलियै, तऽ आब ओहि घरमे जाकऽ हमर राज चलतै, हम रहबै, तब ने मर्दबा के हम छोकरा देबै। अरे हम तऽ ओकरा दिल से निगलेक्ट कइए देल छियै, बस रहि गेलै घर के बात, तऽ घरो से बुझाय निकाल ओकरा बुझ निगलेक्ट कइए देबै, भगाइए देबै। भगा दैमे आ भागि जाइमे तऽ अन्तर होइ छै ने। जाहि दिन अहाँ निकालि देबै तकर बाद ने बुझबै जे निकलि गेलै। अखन तक तऽ महारानी राज करैया ने घरमे। अरे भऽ जेतै, इहो काज भऽ जेतै, अहाँ चिन्ता कैला करै छी? हमरा रहते हुए ओ घर से नहि जेतै। जाउ, अहाँ बहुते एते दिनमे जे नहि भेल से आब कथी कऽ देबै? तीर मारि देबै? हँ। अरे तीर मारि देबै कि महा तीर मारि देबै, सुन ने, बड़ा मन करै है। दूर जाउ। आब तही दिन अहाँ सब भेटब जाहि दिन ओहि मौगीके अहाँ घरसँ बाहर करि देबै, मौगीसँ फराकैत लऽ लेबै, तलाक दऽ देबै। अरे तलाक हम अखने जेबै, अखने हम कहबै ओकरा तलाक लै लए, ठीक है? अहाँ तऽ एना कोनो बात बजैत रहै छी ने, जेनाकि अहाँ तुरंत जे बात कहलियै भइए गेलै। अरे भऽ जेतै, की बुझलियै? ठीके छै, देख लै छियै जे केना 2-3 दिनके अन्दरमे अहाँ ई काम लेकिन क्लियर एक कर बात और, हाँ, अगर हम अपना कनिया से तलाक ले लेबै, ओकरा तऽ बुझियौ हमेशा हमेशा के लिए छोड़ि देबै। अहाँ तऽ नहि ने धोखा देबै बीच रास्ता में? हम किया कि हम धोखा ओनियो से चलि जायब, एनियो से चलि जायब। हम कहले एहि धोखा दुआरे कि देब? अहें पर हमरा पूरा भरोसा है, विश्वास है, आ बीच रास्ता में अहाँ छोड़ि देबै हमरा तऽ फेर हम कतौ के नहि रहबै, ने घर के ने घाट के। एहन कहियो नहि हेतै, समझ गेलियै? प्यार केलहुँ हन अहाँसँ, अगर हमरा धोखा दैके रहिते रहत तऽ हमर घर बसल छै, हम कल अहाँके कहितो रहत। खाओ तऽ हमरा माथा पर हाथ दऽ के कसम खाओ तऽ जे अहाँके कहियो नहि छोड़ब। कसम खा के कहै छी, हम कहियो नहि छोड़ब अहाँके। बस, आब हमरा विश्वास भऽ गेल। आब रे आब तऽ अहाँके लेल हम कुछ भी करि सकै छी। अच्छा। हँ। कुछ भी करि नहि सकै छी, जल्दी करू आ नहि तऽ बुझि जाइयो हम केकरो आओर के संगे भागि जायब। कितना प्यारा तुझे रब ने बनाया, कितना प्यारा तुझे रब ने बनाया, जी कर देखता रहो, ओ कितना सोना तुझे रब ने बनाया, जी कर देखता रहूं। मन करता रहा के देखते रहूं। जब शादी कऽ के अहाँके घरे जायब ने, तऽ हम जब सजि धजि कऽ पलंग पर बैठबै तऽ अहाँ भरे दिन हमरा देखैत रहब की? अरे भरि दिन, भरि दिन, भरि रात अहाँके देखते रहब। अच्छा। हँ। सही बात हमरा बुझाइए। जखन दूरमे छी तब तऽ अहाँ एते हमरा देखैत रहै छी, जब नजदीकमे जायब तऽ कते देखब? खूब आँखि फाड़ि फाड़ि के कथी देखै छियै? लोक आरके देखै छियै। ठीक छै तऽ। ठीक। जल्दी अहाँ ओके घर से निकालू आ तलाक लिअ ओकरा सामने। अरे अहाँ हमरा पर छोड़ि दू ना, बुझियौ छोड़ नहि निकलि गेलै। दियौ जते हमरा जल्दी- कहि देलियै तऽ बुझियौ ओ निकलि गेलै। जब हमरा दिलो से निकलि गेलै तऽ हमरा घरो से निकलि जेतै। ठीक छै, जाइ छी, बाय। ठीक है, बाय। ये कनिया, बंद कऽ लिअ, कुत्ता चलि जायत अंगना, हम जाइ छी। अहीं ओतऽ जाइ छलियै? की बात कह? भेटे भऽ गेलै? हँ, भेंट तऽ भऽ गेलै। की की देखू, बियाह शादी तऽ सबके सब करबै छै। हँ, बिना अगुआ से बियाहे नहि होइ छै। बियाहे नहि होइ छै। कोनो ने कोनो लड़जर में के बियाह कराबे में पड़ै छै, तहने बियाह होइ छै। की आ अहाँ जे बियाह करेलियै तऽ फोटो ककरो और देखा देलियै, देखेलियै ने? नहि, गलत बात बजै छथिन, बुझलखिन? फोटो एहनो केतबो कतौ बनायल बियाह- फोटो रहतै। नहि, नहि। अहाँ अहाँ बुझलखिन? हम मानै छी तऽ अहूँके मानऽ देखा पड़त। देलियै कनिया हिनका दोसर करा हँ, देलियै। दोसर करा देलियै। नहि, गलत बात बजै छै। अरे हमरा अहाँ बुद्धू बना देबै, हमरा बेटा के नहीं बना देबै। और बेटा पढ़ल लिखल छै। आब ओकरा एकेटा बहाना भेटल छै कि तू दोसर के फोटो देखा देलकौ, एकरा से बियाह करा देलक, सुखल छी, एना छी, ओना छी। अब ओकरा मने नहीं भावे छै तऽ अपना किछो से किछो बजने जाइ छै। सुनो तऽ एगो चीज। हाँ? तऽ तऽ बियाह बियाह बेटा शादी के सुनो, हिनका बेटा के मेनिया बीमारी जे नहि होइ छै, जे कतौ गेने ओकरा इलाज नहि होइ छै, ओ तकर पैर भऽ गेलै। यहाँ कहत जे कनिया बियाह कऽ आयल रहै तऽ उएह कनिया रहै हैं, आइ कनिया बदलि लेलियै। देखलखिन मंदिर में सब कुछ केलखिन उएह कनिया के, आ कनिया बदलि लेलियै से पहिले कहत। हम तऽ आइ ने ने किछो नहीं बजली कि देखलियै लड़की ठीके ठाक छी, फोटो दोसर के देखा देली, कोनो बात नहीं छी, ओकरा से बियाह नहीं भेलै, हम मान लेलियै चीज के। हम पुतोह मान लै छी, अखनो मानै छी, अखनो हम बेटा के पक्ष से नहीं छी, हम पुतोहे के पक्ष से छी, हम अखनो पुतोहे के तरफ से तऽ छी। दोसर नहि हेतन, पुतोह हिनकर उएह हेतन। हाँ, ओ हम मानै छी, लेकिन हमर बेटा मानै के लेल तैयार नहीं छै। कहै सीधा कहै छी कि फोटो ककरो और देखलकै, बियाह हमरा ककरो से करा नहि, फोटो निमन के देखेलक। गलत बजै छथिन। फोटो रहै से नीक रहै, ई ई बेजाय छी। कहू बियाह शादी जिंदगी भर के सवाल होइ छै, एहन अहाँके करऽ के चाही? अरे करऽ के चाही, हम हिनका कुछ गलत नहि कऽ देने छियनि, बुझलखिन? हिनका सबके जे ओ मनक फेर एक तऽ देनी लेनी में कटौती केलक तऽ हम कहली चल आदमी नीक देलक हँ, पुतोह हमरा नीक भेट गेल, भऽ गेलै। फोटो के लेल हम करेजे में मुका मार लेली अपना बेटा के समझबैत बुझबैत, लेकिन आब हमर बेटा नहि बुझाइ छी आब ओकरा रखतै। आ दोसर केना नहि रखतै, जबरदस्ती नहि रखतै। यहाँ कहै छथिन जे पातर छितर छै, देह में जान नहि छै। एगो चीज सुनत, केहनो पातर छितर रहै छै आ उ जे घर में आबै छै तऽ जाहि तरह से राखै छै ओकरा खियथिन पियथिन तहन ने। उ हम रखने छियै, उ हम रखने छियै, लेकिन मुद्दा उठल छै कि फोटो फोटो ककरो देखलियै, बियाह ककरो से करा देलियै, तऽ ई अहाँके नीक लगै? जिंदगी भर के सवाल छै। ककरो माथा पर अहाँ ढोल के जगह हारमोनिया बांध देबै तऽ उ कहियो बजा सकै छै? अरे हारमोनिया कहिया? बांध देबै तऽ हम नहि बांधने छियै हारमोनिया। कहल हिनका सबके मेनिया बीमारी छल, ओकरा कतौ मनिया बीमारी हमरा नहि छी, अहाँके अहाँ सबके बीमारी आ ककरो गला में चक्कू लगाबऽ एहनो कतौ भेलै? हम सब बुझलियै? गला में चक्कू लगबै छी। बियाह शादी अगर कराबऽ के एतने शौक यऽ, पुण्य कमाय चाहै छी तऽ नीक ककरो घर बर करा दियौ, नीक लड़की से बियाह करा खुदे दियौ। कमेलियै, बुझलियै? बुझलखिन? लेकिन आब ई जे कहै छथिन गलत केलकै तऽ भगवान उगला है सबटा झूठ देखै बाजै छै, सब बढ़ि कऽ झूठ ओतबे लोक बजै छै बुझलखिन? जे 5 बीघा जमीन रहतै तऽ कहतै कि 10 बीघा जमीन छै, एतबा बात अच्छा। सकै छै। कहतै कि 1 महल के घर छै तऽ 4 महल के घर, ओहो झूठ जे बात झूठ सकै छै, लेकिन एते नहि बात सकै छै। अपना लड़की बजै कि लड़की सुनबा ककरो पाती से देखा पहिले देतै, कहू। कोनो लड़की के फोटो देखा दी ककरो नहि बियाह करा देखलियै देतै। फोटो, हिनका हाँ? कहला से नहि भय तनी झूठ किएक बाजै छथिन? एतना बूढ़ नहि भऽ गेल छी कि हमर आँख नैन बैस गेल। सुनत बेटा के समझाथुन बुझाथुन जे वएह कनिया छियौ, बुझलखिन? बेटा के चाल चलन जे खराब रहे छै तऽ लोक के माय बाप हमरा बेटा समझाबै के? छै, बुझाबै छै, सब कुछ करै छै। हमरा बेटा के चाल चलन घर खराब नहि हिनकर छै। बसतन, हमर घर नहि बसत। आ समझाबै बुझाबै के बाद जे जहाँ तक रहि गेलै, हाँ। हमरा से बेसी हमरा बेटा के कोई नहीं बुझ सकै छै आ कोई नहीं बुझा सकै छै, समझा सकै छै ओकरा, बुझली? लेकिन आइ के बाद अहाँके चेतावनी दे रहल छी, ककरो बियाह करबै तऽ एते झूठ बाज के नहि करबै। हम ककरो झूठ फोटो देखा के बाजते ककरो नहि बियाह छी, नहि हिनका करबै। कहला से नहि उ भऽ लड़की जायत। धूल हम हमरा जकाँ रहै, अच्छा। गोर ना रहै आ के सुखल टाटा से हमरा अरे कहियो ने ओ धूमधाम रहलै। कहू तऽ। लेकिन उ जे देखलियै हम बच्चा सब बुझि गेलखिन ई जे धूमधाम छै, से पहिले कहू तऽ। पुण्य कमाय लागी आदमी नहि, हम दर्शन के सब बेटी के बियाह छियै। करा देबै, पुण्य हेतै। हमरा फोटो ककरो देखा देबै या ककरो से बियाह करा देबै। फोटो नहि देखे रहन, जे जे फोटो देखे अपने कोख में जाय जनमल है, अरे हिनो कोख में जाय कोख में जनमल जाय जनमल अहूँ है। के बेटा कोख में नहि अहूँ के जाय बेटा जनमल। बेटी के ककरो फोटो देखा के ककरो करा अच्छा, देबै। हम एहन काजे नहि भले करब। आदमी जकाँ हमरा बेटा के अहाँ समझाइयौ के? आ ना समझाबै बेटा छियनि हिनकर, ओहि समझेबनि हम, ओहि से नानी के घर में नहि रहऽ दे। अच्छा, जब जहन हमर नहि बेटा रहऽ नहि देथिन। रखतै तऽ हम केना रखब? आ? ए झाड़ू उड़ू बनना बंद कर। किया? बाप के फोन करी, कही तलाक नामा लऽ के तो तलाक ले तू। बाप के हम किया फोन करी? किया तलाक? तोरा से हमरा तलाक चाही। हम किया देम अहाँके तलाक? किया ने देबही? हम तोरा नहीं रखबो, चल निकल घर से। ए, अहाँके कहले हम तलाक अहाँके दऽ दू? केकरा कहले करबी तऽ? ककरो कहले नहि। चुप, चल बाप के फोन कर। हम करिए नहीं सकै छी। कही तलाक नामा के पेपर लऽ के तो आ चल निकल घर से, अब तोरा ई घर में कोई जगह नहीं। हम नहीं फोन करबै। चल पकड़ मोबाइल। नहीं, नहीं फोन करबै। तू देखबी ही? कथी देखबै? देखबी तू? कथी देख देखबी ही? देखबी तू? चल फोन कर बाप के, करबी कि नहीं करबी? नहीं, हम नहीं फोन कर। फिर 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 लगे ना, फिर मुँह लगेबी। करबे कि नहीं करबे? जल्दी बाप के फोन लगा। हम नहीं बाप के जल्दी फोन लगा, कहीं तलाक नामा कर तो नहीं तो सर के सादा पेपर पर साइन कर, सादा पेपर पर साइन कर। आ तलाक हमरा चाहिए। देखिन अभी कभी हमरा तलाक चाहिए। की भेलै? हमरा तलाक चाहिए, एकरा निकाल घर से। तलाक चाही? हाँ। दिमाग दिमाग ठीक छौ? हाँ, हमर दिमाग ठीक है, एकरा हाँ? निकाल घर से बाहर। दिमाग ठीक छौ तोहर? हमर दिमाग ठीक है। ई की बजै छै तलाक चाही? हाँ, तलाक बेसी चाहिए। बुधियार भऽ गेलै। हम एकरा नहीं रखबे घर में। हाँ? बेसी बुधियार भऽ गेलै। हाँ? देख, दिमाग शांत कऽ के सोच, ई लड़की में कोनो एहन चीज नहीं छै जे काटा वाला छै। आ एगो मुद्दा जे बनेले छै कि फोटो हमरा ककरो देखा देलक आ ककरो से बियाह करा देलक, ई चीज दिमाग से निकाल दे तू। हमरा बुझि दिमाग से गया कहियो तोरा नहीं फोटो निकल देखल, सकियो। तू ओकरे से तोरा बियाह भेल। हमरा नहीं चाहिए, एकरा भेज दही। कब तक भेज दही जतऽ अहिना एतै छोड़ ततऽ देतौ से। एकर बाप भाई। कथी करतै? केस हाँ? करतै? केसो लड़तै? चल, बास निकल, कर देतौ निकल, बास। निकल। तोरा चल निकल, तोरा कहने निकल घर से तोरा बाहर। कहने चल निकल घर से बाहर। तोरा कहने फेर कह दै छौ ना, तू बीच में नहीं आ। तोरा कहने हम एकरा घर से देखने निकाल चाहिए, देबी। हमरा नहीं पसंद है। ना ना साग बतुआ छै। के पसंद अहाँके? हाँ? हम नहीं पसंद छी तऽ। तोरा कह दियो, रखने छियै की? तोरा कह दियो के नहीं। पसंद है नहीं पसंद है? हमरा नहीं तोरा कहबै। कह दियो। अहाँके कहले हम तलाक अहाँके दऽ दी। हाँ? ककरा लग जाइ छै तू? केकरो तो जाइ छै तोरा से मतलब? ना ना ककर मुंह देखने चाहिए? तू एकरा से निकालबी कि नहीं हम निकालबी? नहीं निकाल सकै छियै, हमर पुतोह छै घर में रहतै। तोहर पुतोह नहीं हो। हाँ तोरा कहे तोहर- कोन छी हमर कोन छै ककरा बियाह केला छी का ना तोहर ककरा पुतोह बियाह कोई और केला हो। छै तोहर पुतोह कोई और गाँव हो। के लोग अपन त थूक धऽ देतौ तोरा। हमरा कथी कथी गांव के घर के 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 बात मान देली हमरा तलाक चाहिए एकरा से। हाँ हमरा तलाक चाहिए। दोसर जगह जे पता चलतौ कि लड़का दोसर लड़की के तलाक देले बियाह केला के बाद तोरा कहियो फिर दोबारा माथा मुड़ी चढ़ि सकै छै? हमरा चढ़ावे के जरूरी नहीं है, हम चढ़ा लेने छी। चढ़ा लेने छी? हाँ। ई की बजै छै रे? हाँ एकदम सही बाजि रहल छी। रस्सा लटका लग गेलियै सारा हम नहीं तू? सनकलिए हँ। हाँ? हम एकटा औरत से प्यार करै छी। बाप रे बाप, हे भगवान, तैं तोरा बुखार चढ़ल रहै छौ एनी टाइम ठीक पड़े सरद हुआ। हम एते मानैत रहे नहीं। औरत से? हाँ वो शादीशुदा औरत है, हम ओकरा से प्यार करै छी, वो हमरा से प्यार करे और ज्यादा दूर के नहीं हो बगल लेके। बाप रे बाप रे, बगल के के छै रे कुकारो माँ के छै रे? बड़ शनिचरी, शनिचरी भौजी है। बाप रे, ओकरा से? हाँ। रे ओकरा तऽ दूटा तीनटा धिया पुता छै। धिया पुता नहीं है, आँ? बच्चा नहीं होई ओकरा। बच्चा नहीं होई है? नहीं। तऽ ककर बच्चा खेलबैत रहै छै कहता? वो अपन भौजाई के बच्चा खेलबैत रहै। अबू हो बाबू रे, की कैले रे सरदुआ, ई तऽ दोसरे भंडा फोड़ देली तो तो। तें न कुछ ओकरा निकाल यहाँ से। या निकालियै? हमरा तलाक चाहिए, हम ओकरा लेबै बियाह कऽ के घर में। एकरा से तलाक भऽ जाए। हाँ। आ ओई ओ बियाह छौरी के मौगी के उठा के तू घर में ले। हाँ, ओकरा घर में ले, हाँ? एकरा निकाल। ई कहियो नहीं हो जाए। तोरा जे हम संग में रखने छियो। हाँ। तऽ एहि गाम में हमर कते इज्जत प्रतिष्ठा से तोरा बुझल छौ ना? हाँ बुझल छै। हाँ तऽ से जे बुझल छौ। हाँ। तऽ कतौ जे कोनो अन्याय होय ना। हाँ। तऽ तू खाली आबि कऽ हमरा कहिया, तू पंचायती नहीं कतौ करऽ ठीक छै, ठीक छै। हाँ चल। तो की चाहे छी कि एकरा से तलाक भऽ जाए आ ओकरा लऽ आय? हाँ। ओहि बियाहल मौगी के? हाँ। ई हमरा जीवन में नहीं हो सकै छै, कहियो नहीं हुआ देबौ, बुझले? मर जब से मंजूर, लेकिन एहि जन्म में हमरा जीता एक काम कर, एकरा निकाल जे कह देलौ त ई रहत घर में कि हम ही रहबो। नहीं निकाल दिया एकरा निकाल घर से। चल चल निकाल, निकाल घर से। निकाल घर से। निकाल घर से। चल चल निकल घर से। एकरा छोड़ दे रे रस्सन कहबा। फेर कहै छै तू बीच में नहीं आ, तू मैं छै तै तोरा हम बर्दाश्त के नहीं छोड़े त कह देलियो। रे। चल निकल, निकल घर हम निकाल निकाले छै तो छोड़ दे। बाप के दिने नहीं आयल है। फिर लगे ए, ए, छोड़ देबो सीधा अपन मन डाल। ए, कथी के हल्ला छै? पिटवाइए देली। की भेलो? कहाँ हमरा सामने से? ना ना गौवा के कही ना, कही ना, कही ना गौवा। ए कनिया, ए। गौवा के ए, ए, कही ना। की बात छै रे? की बात है? हमरा तलाक चाहिए। की बात है? तोरा तलाक चाही? हाँ हमरा कनिया से तलाक चाहिए। तोरा कनिया से तलाक चाही? हाँ। ए की बजी छै बेटा? बात एहन छै भैया कि शादी ब्याह के लिए सब किछु तऽ नीक जकाँ भइए गेलै। हाँ। एकटा बात छै जे सरदुआ के पगलेने छी, गाँव वाली बियाह करबलकै कुसमतिया। हाँ। तऽ ओकरे ओकरे नहिरा के उ लड़की छै, फोटो क- दे भैया देखा देलकै दोसर के आ लड़की ई छै, एकर फोटो नहि देखलकै बियाह से पहिले आ बियाह करऽ गेलै तऽ ई रहै। तऽ इएह छी तऽ एकरा कोनो विवाह तऽ नहि लागल छै, घर देवके तऽ इएह रखने छी। आँय घरवाली के जे हक होइ छै से तोरा करै छौ, कतौ जाइ छौ निकलै छौ पूछै छौ कतऽ जाइ छी कतऽ से अबै छी, नहि पूछतै ककरो घरवाली? हाँ। सात गधा के माँ सरधुआ मारै छै। आइ तऽ एते बड़के बात जुलूम वाला बजै छै, सुन सुन कहै छै कि हमरा तलाक चाही। अच्छा। ई तलाक ले यानी ओहि बियाही कनिया से तोरा तलाक चाही? ओतबे नहि, लाज के बात हम की कहिए, गाँव में नेगरा के बहिन नहि छै? हाँ। शनिचरी, तकरा से फसल छियै बियाह मौगी से। अरे एते तोरा हिम्मत भऽ गेलौ हैं कि तू एहि गाम में रहि कऽ तू अनाप शनाप करबी आ लोग बर्दाश्त कऽ लेतौ? गोर लगै हैं? छियै, कहुना कह के एकरा माथा से बोखार उतार दे तू शनिचरी सब फसल छ कते दिन? ए छोड़ा, एम्हर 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 एम्हर। ओकरे से पूछतू। एम्हर। हम गोर लगै छियनि, कहुना कह के हमरा चिन्है छै ने? हाँ हम बहुत अच्छा से चिन्है छी। चिन्है छै तऽ नीक जकाँ चिन्ह ले। कथी चिन्हली? आ हमरा घर के मैटर में नहीं बीच में कुछो बाजब। घर से के तऽ मैटर बाजै में है। नहीं। अरे। कह देली हाँ। बान्हि देबौ गाछ में आ 101 लाठी मारबो एक अहाँ मना कऽ देबै केकरो प्यार मोहब्बत करे से प्यार मोहब्बत केकरो बियाह करे से मना कऽ देबै हैं बियाह एकरा से केलही बियाह एकरा से नहीं केलिए फोटो देखलकै केकरो और आ बियाह कऽ देलकै एकरा से हम नहीं केलिए हमर माय बाबू जबरदस्ती करबेलकै सुनै माय बाबू से नूर देने छलो आ कि तू देने छली जबरदस्ती दिबेलकै जबरदस्ती दियल का जखने हम देखलिए मंडप पर दूध लड़की दिया वाला बच्चा छली रे इज्जत प्रतिष्ठा बचाबे के लेल हम अथी केलिए चुप कहुना कऽ के हमरा घर में भैया आग लागल छै से बुझा दे तू तू की चाहे छी एकरा छोड़ के शनिचरी संगे रहबी हाँ ओकरा हम बियाह कऽ के लेबै घर में एकरा से हमरा तलाक चाही शनिचरी तोरा बड़ प्रेम करी बहुत प्रेम करे है है बहुत रे हमरा जान से भी ज्यादा चाहे है कते प्रेम करे छो से पूरा गांव में लोग ओकरा चिन्है छै ठीक छै बजाओ शनिचरी के ए शनिचरी के बजा के ला हाँ, अभी हम देखियौ फोन भैया, करै छी। हम नहीं चूल्हा चल के ला बजा ला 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 बजा के ला भैया कहियो ला। हमरा घर में बैठ जेतै तऽ हमर पुतोह तऽ घर से बेघर भऽ जेतै किछु नहि हेतै अरे हमरा डर हाँ, से शांत तऽ रह, पत्ता शांत डरे रह, छै शांत रह एक हैं? मिनट। हाँ हेलो हाँ शनिचरी कतऽ छियै कहलियै आउ ने हमरा घरे ओकरा बजा कहीं मुखिया जी बैसल छथुन हाँ बजा। आउ ने हमरा घरे अरे आउ ने हाँ हाँ ए तू एम्हर आ। आउ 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 आब अहाँके घर भेलै आउ ने देखियौ तऽ देखियौ तऽ भैया एना बजतै आब आ रहल है ठीक छै ने आबऽ ने दही तकर बाद पूछि लेबै अहाँ हाँ हाँ आबऽ ने दही रौ रे केहन केहन टेढ़ आदमी के तऽ हम सोच करऽ वाला छी इएह से हैं? सुनवाई हेतै इएह से सुनवाई हेतै एहन प्रेम विवाह होइ छै से तऽ तोरा तेहन घुसारबो ने रौ छोड़ा देखू फेर कहै छी मुँह सम्हारि के बात ए! घुसारे के बात बीच में नहीं बेसी काल करू अथी तोरा देखै छियै। बियाह करबै हम रखबै हम अहाँ बीच में तोरा नहीं सकै छी रे ए गाँव में बेचा बिसे करबी तो बियाह नहीं करबै हमर इच्छा हमर मर्जी है आबऽ दे हेलो आ गेलियै प्रणाम करू सबके उ भेल साउस भेल हिनका सबके चूल्ही में नहीं लगा ए, प्रणाम करू तोहर तोरा गोर की खराब लागै छौ आ कनि क्या नीक लागै छौ हैं हमरा जे नीक लगतै तेकरे ने रखबै हाँ हाँ तोरा तऽ जे नीक लगतौ। हमरा लिए हमरा इहे अमृत है अमृत छौ की बुझलो ए मारा ए ए मारा की नाम कहल शनिचरी ए ई तऽ केकर पुतोह छै नेगरा के ओ नेंगरा के मझली पुतोह छै धिया पुता नहि होइ छै भैया एकरा नहीं कते दिन लग एकरा संगे चक्कर छौ तोरा 6 महीना से 6 महीना से हाँ चक्कर के बात छोड़ू हम दुनू गोटा एक हो ला चाहे छियै शादी के बंधन में बंधे ला चाहे छियै चलू चलू हे बेसी उड़ रहा ना ये लो ना एकरा से पूछल ना हाँ तो पूछ तू एकरा से बियाह करबिही बियाह करबिही जखन तोरा बुझल छलो कि एकर बियाह भऽ गेल छै कनिया छै एकरा तखन तू ओकरा कोन एहन प्रेम रोग लागि गेलौ बियाह करबी ने एकरा संगे कनिया तऽ जीते छै एकरो तऽ घरवाला छी पहिने से 3-4 साल भेलै बियाह के ओहि घरवाला के की मुँह देखेबी गे धोती प्रेम घर वाला रहू चाहे बाहर वाला रहू कोई रहू सब नहीं तऽ तू अपन घरवाला के छोड़ि देबही हाँ, छोड़ि देबै। किया किया छोड़ि देबही तू ओहिना हम एकरा संगे खुश रहबै एकरा संगे धिया पुता छौ कि नहि छौ नहि नहि छौ यानी 3 साल बियाह के भऽ गेलौ धिया पुता नहि भेलौ नहि हमरा एकर मतलब छै जे एकरा संगे बियाह करबी तऽ तोरा धिया पुता भऽ जेतौ हैं? अब हो या नहीं से हम देखियो ज्यादा बात नहीं पूछियो ठीक है हे, ओते बात तू तो उघारियो नहीं चुप चुप पूछनाइ फर्ज होइ छै ने कथी फर्ज पूछतै ने केना? झापल बात के उघारता हे झापल बात के उघारबै उघार भऽ गेल किछु सब के बात सब कहियो नहीं हे बस तू एकर इज्जत के उघारि रहल छी से बड़ बढ़िया ठीक छै बियाह करबी ना हाँ हाँ, करबै बियाह करबै ना ठीक छै बियाह करबै तऽ एकर जते सम्पत्ति छै एकोटा सम्पत्ति तोरा नहि भेटतौ आ नहि ओकरा भेटतै कोई बात नहीं। सुनू ना हाँ कोई बात नहीं हम संपत्ति छोड़े ला तैयार छी हम एकरा लऽ के कतौ डेरा उड़ा लऽ के रहबै चलू ए चलू चलू ना डेरा लऽ के रहबै कतऽ हम हाँ हाँ जो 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 सुनू आ ना। सुनू कनिया ना हमर हम- एकटा एकटा अथी सुन ले की हमरा पुतोह के नाम पर जते हमर जमीन जथा छै घरारी तक हाँ। सब ओकरा नाम पर कऽ दियौ जब एकर बता रहल छै एकर घर वाला जा रहल छी हाँ। दोसर के लके तऽ कम से कम वो रहतै ने जकरा सारे जी सकै छै एकदम जब दूरे दूर एकरा नाम पर भैया करवा देतै एकदम। काल्हि चलि कऽ सारा संपत्ति ई रहू एकरा लऽ कऽ। ठीक छै, जो बौआ जो। चल के चल। अब चल। सारा अब तुमको पता चलेगा क्या होता है इससे। हम कतऽ जायब? यही ले जाइए आप। जब आप हमरा तुमको सही पता चलेगा ना जब क्या हमरा है। सैये संग रहै के रहल, ओकरे सैये साथे खुश रहू। सैये के लऽ कऽ संतोष करे के रहै तऽ हमरा ओसे कोनो खराब यऽ अहाँ से? आँय? ई अहाँ की बाजि रहल छी? अहाँके दिमाग वहाँ खराब भऽ गेल हँ? सही बात बाजि रहल छी। ओहि के हम छोड़ै लए एहि दुआरे तैयार भेली कि ओकरा पास ने घर छै, ने घरारी छै, ने सम्पत्ति छै। अहाँके हम सम्पत्तिसँ प्यार करै छलहुँ आओर हम सोचै छलियै कि जे हम शादी करिके अहाँके घरमे खुश रहब, सब राजके रानी हम बनबै, लेकिन हमरा नहि पता रहै कि जे अहाँके माय अहाँ एहन करमाती करत जे अंतिम मौगिए के नाम। की बाजि रहल छी अहाँ? तऽ हमर माथा पर हाथ ए, कसम ए। खेने छली। आ चुपचाप रहू बीच में। ए, हम चुप नहीं रहबो। अहाँ तऽ करामाती हमरा नहीं माथा छै। पर हाथ दऽ के कसम खेने छली। आब देखते साथ रहिना, जिए अपने मरे के संग कि के अहाँ साथे देखते जिए रहिना। अहाँ साथे मरे, बियाह करत अहें से। आब ना ई बात अहाँके देखते पहिले कहने छली कि बीच मझधार में अहाँ हमरा छोड़ि के नहीं जा सकै छी। हम कसम खैने छली, एक औरत के जिए के लेल ना ओकरा हर चीज के जरूरत पड़ै छै। वाह रे, सही बात कहल गेलै कि प्रिया चरित्र दैबो न जाने। जब देवता पिता नहीं जानके तऽ हम तऽ इंसान छी। यहाँ के मीठी मीठी बातों में ए भगला, जे माय जन्म देलको ए तकरा तू नहीं बुझलही आ ओहि मौगी के चक्कर में पड़ि गेलै, तखने तोहर किस्मत फूटि गेलो। छोड़ि देलकौ ना तोरा से नहीं, तोरा सम्पति से प्रेम करै छलौ। हँ हैं? हमरा से बहुत बड़ा गलती। अखन जे हम ओहि मौगी के नहीं बजेबतियौ, अरे हम एकरा नाम से सम्पति नहीं करबेतियै। हम तऽ बड़का गेम खेललियो कि देखी मौगी के चरित्र केहन छै, हैं? काका, हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेलै। कह तऽ, अरे फोटो दोसर देखा देलकौ ना? हमरा से बहुत बड़ा गलती हो गेल, हमरा माफ कर दिया, हमरा माफ कर दिया कि अपना घर के लक्ष्मी के हम नहीं समझ पेले, अपना धर्म पत्नी के नहीं समझ पेलिए। बहुत अहाँ पर जुल्म सितम केलहुँ, हमरा माफ कर दिया। कोनो बात नहीं। कनिया। हाँ भैया। आइ ई हृदय से अपना कनिया के अपना लेलकै, बुझलियै? एकरा गलती के आभास भऽ गेलै। ई तऽ बुझियौ जे बड़का दलदल में जाय से ई बचि गेल। हिनकर ई उपकार हम कहियो नहीं भूल। अरे देखियौ, देखियौ। हिलोरा उठ गेल चले। ओ किछो नहि। अरे हमर तऽ काज छै कि कोनो घर में कोनो तरह के विवाद छै, कोनो घर अगर टूटि रहल छै, हमरा प्रयास से यदि दुनू जुटि जाइ छै तऽ ई बुझियौ जे हमरा लेल तऽ बड़का अथी के बात अछि, बुझलियै ने? हैं? देखियौ केना सच सचे होइ छै आ झूठ झूठे होइ छै। आब आरामसँ बेटा पुतोह के लऽ कऽ रहू। इहो बेटा आब एकदमसँ बुझि गेल अछि। ठीक छै, हम जाउ ने? चाय पी लेथिन। नहि नहि, चाय नहि पीबै। ओना हमरा डायबिटीज चीनी के बीमारी यऽ, चाय हम कमे पीबै छी। हँ, आ ई तऽ पीते नहि छै। एकरा डॉक्टर कहने छै जे तू चाह पीमे ने तऽ ओ दिन ओ दिन छोट होइत जेमे। भैया, अबै जाइत रही। एकदम एकदम अबै जाय। चल चल चला चल। ठीक है, चलू घर चलू।